भोज भोज तऽ एकदम थै थै भऽ गेलै। बताउ, एते नीक सब चीज जे बनल छलै, आहा हा, तीमनसँ लऽ कऽ तरकारी तक, दूधसँ लऽ कऽ दही तक, आहा, मन तृप्त तृप्त भऽ गेल हमर ई भोज खा कऽ। कथी कथीके तारीफ करू अहाँके, बताउ। एको गो चीज काटऽ वाला नहि रहै, बुझलियै? एको गो चीज काटऽ वाला नहि। तरकारी एक नम्बर। एहिके बाद जे अहाँके बड़ी, आहा, एकदम फूलल जे रहै, मुँहमे जाइते रसगुल्ला जे ने बड़ी घुलि जाइ छलै। एहिके बाद ओहिपर से जे सकरौरी जे देलकै से 3-4 गिलास पी लेलियै हम। पेटमे तऽ जगहे नहि रहै। ऊपरसँ देखलियै अहाँके 4 गो रसगुल्लो दऽ देलकै, फेर 2 गो के गुलाब जामुन, बुझलियै? आओर खेलाके बाद तऽ सुपारियो खायके जगह नहि रहै, बुझलहुँ? हम तऽ घरसँ लोटो लऽ कऽ गेल छलहुँ हेँ, एक लोटा भरि कऽ लेलहुँ हेँ। अहूँके देखने रहूँ लोटा आ जलजीरा लऽ कऽ जाइत, अहूँ भरि कऽ लेलहुँ हेँ, हमरा बुझल हए। ओ लोटामे अहाँ पानि नहि पीबै छलहुँ हेँ, ओहिमे सब्जी आ रसगुल्ला भरै छलहुँ, हम देखलहुँ हेँ अहाँके, बुझलहुँ? हूँ, ईसभ काज छोड़ि दियौ, ठीक नहि लगैए एहि उमरमे ईसभ काज।